ढिठगर कनियाके बाबा लगने ढिठगर दुल्हाके जे छै से देखै छियै जिन्दगी जे कचरा भेल छै केहन धाइ धाइ कऽ अथी दै छै जोगी बेटीके घरमे बियाह केलियै आइ कहलियै कि जे एन्नेसँ हमर दुनू बेटी छै ओन्नेसँ दुनू भाय एलै से बड़की बेटी हमर कते नीक बसलै ओकरा बालो बच्चा भेलै आ पता नहि छौड़ीके की लागल छै जे ओहि लगन रहबे नहि करै छै आइ कतऽ भरि दिना एन्ने से ओन्ने ओहि खातिर हमर पुतहु एकटा घरके काम नहि करै छै भरि दिना दुर्गा जन करैत रहै छै आ भरि दिना बोलै छै ओहि खातिर टोला मोहल्लाके सब खिस्सा करैत रहै छै हमरा तऽ किछु नहि फुराइ गेल। मतलब अगना बहारै छियै कि भाषण दए रहल छियै? हम की भाषण देबै? तऽ की जते जे करै छै से छी? करनी तोरा जे छै भौजाइ तोरा करै छौ ने उएह बदला जे छै से तू उएह हमरा सीख कऽ एतऽ भौजाइ लऽ रहल कथी लए छी। करतै? हम नैहरामे जाकऽ बैठल रहबै तब ने कहतै, सएहके छोड़ि कऽ बैठल रहबै तब ने कहतै। अहें बेटी जकाँ जे सएहके छोड़ि देलक एहिठिना बैठल यऽ नैहरामे। ई पहिले आँय? कहू, ई बात जे बाजै छियै फेर वही घरमे हम दुनू बेटीके बियाह केलियै, दुनू भाय छलै तऽ बड़की छै, आब एकरा जे छै से की भेलै नहि भेलै। बड़की बेचारी बड़ बढ़िआँ यऽ, शुद्धा गाय जकाँ, आ छोटकी यऽ आवारा गर्दी करैए, बुझलियै? ओकरा छौड़ा पसन्द यऽ, सैं पसन्दे नहि यऽ। छौड़ा मुनसा लए जाय कनिया ई एहन बात एगो अहाँ सैं पसन्द नहि यऽ। कनिया ई बात जे अहाँ बाजै छियै तऽ भौजाइ भऽ कऽ ई बात कहबै, कहै छै कि जे अपन घरके घटी आ पर घर हँसी, आइ काने कान हँ, तऽ बिरनी पर बान्ह घस बिरनी पहिलेसँ भेल यऽ अहाँके बेटीपर, बुझलियै? गलती बेटीके नहि यऽ, गलती अहाँके यऽ जे कुमारेसँ बसै ने छियै बेटीके। ई बात अहाँ किया बाजि रहल छी? एहि खेतमे, ओहि खेतमे, ओहि झोंकमे, ओहि गाछीमे, एहि खद्दामे, ओहि खद्दामे, एहि नहरमे, ओहि नहरमे छौड़ा जब सब ई भेल पुतोहु घुरैया। हमरा कहै छलै तब समझलियै? हम जेने जाइ छी तेने जे छै सब मौगी सब सब कहै छै। हँ। आइ जे ललमुनिया आखिर एगो बेटी जे छै ससुराल बसैया दोसर नहि, तब ई जब ई जनमलवा डाही कहै छै तब ने पूरा गाँव के जे छै से हम सब कहै छै। नहि पूरा गामके कहैया तब हम कहै छी। आ कहत किया ने, बेटीके चाइले यऽ ओहन। गई तोरा लाज शर्म होइ छै? हमरा कथी भौजाइ लए जे छै से हमरा लोक बहिन बेटी बनि नहि कऽ रहियै। भौजाइ बहिन बनि कऽ छी। ननैद के पेटक बात लै छै जे आखिर बात की छै, दाइ किया जे छै से नहि कोन बसै मुँह रसै सँ छै। भौजाइ छियै? कोन मुँह सँ ओ हमर ननद यऽ? कोन घर के? हमरा बुझाइ पड़ै छै आँय? कि हमर जमाए अयलै जमाए आ हम अयलै। नहि रहूँ, हमर बेटियो हमर सब चलि गेल रहूँ जे छै से दूरा पर, आ जाबे अयलहुँ पड़ोसमे हमर जमाए अयलै, हमरा बुझाइ पड़ै छै गे धोछिया तूहे हमरा जमाए के जे छै से कुछो खिया पिया देली। खिया ओहि दिनसँ पिया ओकर कऽ? मति बदलि गेलै हन जे छी, नहि रखै छै। आगि लगा दी, बज्जर खसा दी, हमरा कोन मतलब यऽ केकरो जिंदगीसँ। अहाँके बेटीके मोने नहि लगैए ओहि सएह लए की पता सएह हिजरा हैत कि की हैत। सएह नहि पसन्द यऽ तऽ हमरा अबजस तऽ ई बात कनिया हँ, हमरा आरके हिजरा बेटी छै। नहि रहियै, हिजरा हमरा छै आरके कि घास छक्का लाबै छै? लए नहि जाइ रहियै। चुप, अगर हिजरा छै कि छक्का छै से हम माय भऽ कऽ हम बेटीके केना पूछबै? केना ई बात पूछबै? तऽ भौजाइ लोक बेटीके पूछै छै। भौजाइ लोक तऽ भौजाइए ने पूछै छै गै ननैद माय, के। गै माय, भौजाइके कहत तब ने मनमे बेटीके की चलैए। कहलक सीधे हमरा ओ सैं नहि पसन्द छै, ओ सैं लए नहि रहबै। ई बतबू तऽ भाय एके, खून एके, आ बड़की दाइ जे छै केहन बढ़िआँ घरमे रहैए, एकरो कते समझाबैए, फोनपर फोन करैए आबै लए, से ई टटिया कऽ एतऽ रहैए, कहैए नहि जेबै ओ सैं लए। ई कथी यऽ बात? की यऽ राजके सुनू बात ने, कहू एना ने नहि की हेतै, यऽ? एना अथी नहि करू। तऽ एखन तऽ आब दुनू भाइयो नहि छै गाँवमे, आइ भाय बाहर नहि मे छै छै, आइ अहाँके चारि ससुरो नहि यऽ गाँवमे, बाहर मे छै, तऽ के अपने मुने जे बेटी को तक बैठा दो एबै ग तऽ ओहो लए दूसरे अच्छा। एक अपने अपने अहाँ मने अपना बाबू के भेजियौ ने आ कहियो आबै लए तऽ- समझी के आ हेतै तऽ ओकरा जे छै बिदारी कऽ कऽ समझिए दिया जे भेज छी देबै। हमर बाप कतऽ बोलेबै? घरमे कोनो इज्जते नहि छै, सब इज्जत के मिट्टी मे के मिलै न छै। माँ गे माँ, पूरा ये हँसन समझी यऽ। के हम नहीं गे, दाय के दाय आबै छै तऽ कते ठाव दऽ कऽ पीढ़िया लगा कऽ रंग बिरंग के खाना केहन खिबै छै। रंग बिरंग के खियाबैत रहै छियै, बड़ा देखै छियै हम। कतऽ तू भेल गुलै छी? हँ। दीपनी जे नेसने बोलै छै, कथी ताहि है खातिर तोरा मौगी जे छै से तोरा देखी। हल्ला करते रहै ई छी। मौगी कते जे छै से हल्ला करि रहल छै, कते चारनी नहि करै हल्ला छै। अखनियो कोनो छोड़ा मुनसा से मिल के एलियै? कोन हाँ, फायदा मे एलियै। से एलियै? एलियै मिलके कुछ करना है। देखू देखी। देखू, राज एतऽ छै, कनिया एना- दालि में कुछ काला छै, बुझलियै? हम कनिया के बाबू के जे फोन करै छियै अइथिन। कथी नहि हेतै लए? तऽ नहि, आइ नहि, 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 खबरदार, हमर बाप अगर फोन करलियै तऽ नीक नहि हैत। कहियो एना सुनू, एकरा समझा दियौ, हमर घरोवला तंग आबि गेलै। हमर घरवला कहि देलकै कनिया। जे घुसकी के कहिया समझा कऽ चलि कनिया जाइ सुनू। ससुरारि, एहिठिन नहि रहै अपना लए। मने एकरा चलै तऽ देखियौ हम अपना कहलियै मने की नहि जेतै। जे भऽ गेलै ओहिठमा बगलेमे, अहाँके नैहराके बगलेमे एकर ससुरारि छै, तऽ समझी अइथिन आ ओहिठमा जे छै से नहि, नहि जरूरी नहि छै। एकरा शौक नहि छै ने तऽ हमरो ज्यादा शौक नहि छै बियाह करे के, समझली? बियाह करे के तोर बियाह के करे छौ? से लग जो ने। धचिया नहि, से चारि बेर के बियाहे तू करबही? आँय, कहै छै जे बियाह एक बेर होइ छै कि चारि बेर के बियाह होइ छै? कहलियौ की नहि जेबै अभी से नहि लगल। नहि जेबही? नहि। एना सुनू माय। मुँहे के हम तोड़ि एना देबै। सुनू, हम कहै छी एकरा लए लियौ आ एकर ससुरारि के दए आबियौ, अहें पर कनिया, सब कुछ यऽ। हम जेबै मौगी भऽ कऽ? हम हम जेबै मौगी भए कऽ मरद नहि से घर में अहाँ किया ने जेबै? अहाँके जाय लए पड़त। दोसर के लाख लड़ि जेबै, ढरेर जेबै, लेकिन जेबै ने ओतऽ। एहन बजबै तऽ मुँह के तोड़ि कऽ के बजै छै तू के? ठीक है, तऽ बाजै छियौ। नहि हेतै तऽ मौसा के तोरा फोन करै छौ, मौसा अयतै। हमर नाना के फोन कर जो। हँ, कहै छै जीजाजी आइयो आ जे छै से एकरा बिदारी कऽ के अपन जे छै से लऽ कऽ चलि जेतै। आ मरि के जाइयो, आइयो मरि के जाइयो। आ गे, तऽ सएह लगे नहि जेबही तऽ कथी करबही? नहि जेबै। एतै जे रहबही। दर पिया छै, गज पिया छै, ओकरा लगन की करबै जाके? सुन, केहनो भला बुरा चुप केहनो तऽ। बात रहै छै घरवाला तऽ ओ जे छै से देखियौ देवता तऽ। रहै छै, परमेश्वर रहै छै। उड़िया छै हमरा लिए। तोरा आरके जिंदगी हमर जन कर देली गज पिया दर पिया से बियाह के। आँय? गजपिया दरपिया नहि जो कुछो नहि छै। अहाँ एना सुनू तऽ। अहाँ ए, चुप रहो। हमर सती माई जाके रह जाओ ने। तो चिकन आगि लगा छै, देब, चुप जा नहि खसा देब। एना गे। सुनू चुप तऽ। कोन चीज? अहाँके बड़की बेटी ओहिठिना रहैया, बेचारी एकोटा झूठ नहि बजै छै। एकरा से पसंदे नहि या कहिया कि दारू पिया गाजा, बेचारा एगो सुपारी तक नहि खाइ छै। हाँ। खैनी लोग खाइ छै, बीड़ी पिए छै, कनिया, कुछो ओ नहि खाइ बात छै। हमहूँ बुझै छियै, जइहे जे रिश्ता पक्का फेर भेलै किया ने, झूठ बजैया? तऽ इहे जे छै से सबटा हम चला बुला कऽ ओहि पार्केमे देखलियै रहए। चाय जे आनि कऽ देलियै, चाय मंगेलियै, कहलियै मेहमान पी लेथिन, से तऽ चाय हमर जमाए पीबे नहि केलकै। पता नहि कलमुही केहन भऽ गेलै। अपने घर के अथी खराब रहै पाइ छै, की करबै बुझलियै? हम? ए, पैसा लिअ। पाइ कथी लए उठा कऽ लऽ एलियै? हम लए के लिअ, ओकरा लए के जाउ जल्दी, नैहरा सॉरी ससुरारि पहुँचाबू। हम नहि जेबै, जो। गै, पागल छी, पागल छी। किया तू केली गे? हाँ? ई जे छै से पाइ लक्ष्मी होइ छै। देखियौ ये कनिया, ये हम आयल लिए हमरा जे हमर हमर बहिन रहतियै ने अखनी तऽ काटि कऽ गाड़ि देतियै, बुझलियै कि नहि? अले अले पाइ ले, अले अले पाइ ले, हुड़िया ठेकै में गई ले। हो दैबा, हो दैबा, ओइ छौरी के कोन से कहाँ देलक या? हैं? हैं, एना ठकै छियै की कथी ठकै छियै? हैं? बहुत इज्जत करै छै, देखी। हम नहि लै जो, हम नहि हो जेबै, जो। दैबा, हो दैबा, हे लक्ष्मी, ई केहन जहरा शंखनी गे कुतिया। सुनू, बेटी के हरियरी सुझैया ने तऽ कहियो जते पैसा फाड़लक यऽ से घर से कोन यार यारबा घर से लाबि कऽ दैला, अबे। कहियो यारबा घर से लाबि कऽ दैला। कथी तोरा तऽ नीक नहि गर्मी चढ़ि हम गेलौ? घर में ककरो नहि रहै लए कोन देबै, गर्मी बुझलियै? चढ़ि गेल हन गे? ई जे पैसा के फाड़ि देलही तू। हमरा गर्मी नहि चढ़ल, हम नहि जेबै ससुरा, जो। अब एक कान हमरो तू माय छौ तऽ आब जे छै माय ने हम कसै कोन ससुरारि के दऽ आबै छौ। कन्या लाउ तऽ बैग सब, आब हम एहन जे छै से हमे नहि जेबै। ओतऽ बढ़िआँ से जे छै से तोरा मर्रा तोर तोर रहिए। हैया पकड़ू, हैया पकड़ू, निकलू हम जल्दी, ओने निकलू। फेंक दै छियै, हम नहि जेबै। फेंक दे, किछो करे, निकलू अखनी लए कऽ। हमरा घर में आब बर्दाश्त नहि करै छी। लाबू एना पैसा। टेम्पू के किराया नहि देला। छोड़ू टेम्पू तऽ अपन अपन गहना जेवर बेच कऽ लए जाउ बेटी के, आब कोनो पैसा। चल गे, चल। हम नहि जेबै, कहि देलियौ। चल छुत तुम्हारी, तनी चल, चल गे। हम नहि जेबै, हम केना नहि नहि रहबै। जेबही? एतऽ जे छै से रहै का तोरा कोनो अथी छै? तोरा कोन जे छै से कथी सनकी कथी सुनली हम तू गे? हम कुछो नहि सुनलियै, हम नहि ओते जे छै लार प्यार दै देते। एगो बेटी हमर ओहि ओहि घर में यऽ कि नहि? कथी कमी भेल छै आ तोरा कथी भेल गे? चल जल्दी चल पहिले। हम नहि जेबै, जो। केना ने तू जेबही? जाइ छियै आब आधा रास्ता में हम जाके नहि फोन जेबै। करबै। ककरो कतनो कुछ कर ले, हम नहि जेबै। हम भूसना से प्यार करै छियै। भूषणा से? आहो, हम ओकरे साथ रहबै। ई की बाजि रहल छै कनिया? की भऽ गेलौ हन तोरा गे? बज्जर खसै तोरा भूषणा से कनिया। बाप रे। कथी कहै छियै? दाय के दाय के जे बात मतलब हम की की सोचने नहि कथी रहियै आब से बैठ कऽ ना तो उठू तऽ गेल। कथी ना तो बुढ़िया के की भए गेलै? की भए गेलै? मिर्गी उछलि गेल यऽ। जे करम कोई नहीं कहि हेतै से तोरा हम कऽ के रखबो। मतलब मिर्गी नौटंकी करै छै माय बेटी, मिर्गी उछलि गेलै यऽ। ओकरा लए जाबे के हो जाओ ऐसा मिर्गी केहन अथी मान करै छै, मर्यादा मारै छलै छियै। की पगड़ी हमरा जे छै मिट्टी मकई कलमुही जे छै से गे, एते बात जानती हो तऽ सोहिए मुँह चटा कऽ मारि देतियै रऽ। एना सुनू तऽ। चलिया ये कनिया, अहाँके हम बड्ड बात कहै के सुनू, लो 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 नून मसाला करबै ने तऽ हम माने वाला नहि छै। लए कऽ जाउ एकरा कुलो हसन लए कऽ जाउ जल्दी। कतऽ लऽ कऽ चलि जेबै? ससुरारि। गोरू नहि छियै जे ओकरा हम रस्सी पकड़ि कऽ आ बान्हि कऽ लऽ कऽ चलि जेबै। किया? लेकिन ई एतऽ कलमुही खुट्टा काटि कऽ रहत, हम नहि रहै लए देब। छौड़ी कहै छै हम भूसना नहि छै, ओहि छौड़ासँ प्यार करै छी। गै माय गै। प्यार करै छी तऽ की भेलै? प्यार के बंधन तोड़ि कऽ नहि तोरा ऊपर जाइके छौ। प्यार शादी के बंधन से बढ़ के छै प्यार। बढ़ि कऽ आब कथी छौ गे? हम भूसने साथ रहब और ओकर पेट में हमर बच्चो छै। बाप रे बाप। भगवान, ओ देवा, गै माय, गै माय। देवा। हम फोन की भेलै हमर फोन लाबू जल्दी फोन लाबू फोन लाबू केकरा फोन हम अपन घरवला के फोन करबै जल्दी लाबू तखने फोन करू कहीं मियाँ के हमरा तऽ एते जे छै से सब जीते जी ओ सब दिन आ दोसर बहिन के सबके दूसै छलै गई तू एक बेर सोचली भौजी भैया कथी लए कॉल करबै जे हमरा तऽ भेजै छै ने हमरा एक प्रेम के समय कथी अखनी भौजी भौजी करै छी कथी भौजी करै छी ई गंदा मुँह से हमरा भौजी नहि कहू बुझलियै छी ई पहिले कह सोचली जे हमर बाप ये एते नामी गामी आइ हमर जे छै भाई ये नामी गामी दोसर के घर के कुछ होइ छै तऽ सोचली- झगड़ा झांटी सबटा करै छै पर पंचायती सब करै छै फंसे सोचलिए दूल्हा तू तर पिया खोज के कर देली एतऽ रहै छै तऽ बोझा के जन करै छै तऽ ओ कतऽ टटीबा के जे छै से कोन खानदान छै ओ टटीबा के छै उचरी बेठुल्ला एना सुनू तऽ एना सुनू माय आब हमरा ई घरमे अहाँके बेटी कतहुके मुँह देखाबैके लायक नहि राखल आओर अहाँ जे साथ पर साथ दै छियै बेटीके मन जे बढ़ावा देने छियै लेकिन अहीँके कारण बेटी बाँचल बेटी यऽ कनिया। समझलियै आब हम की एक तिल एगो बराबर नहि जे छै से हम बेटीके साथ देबै आब जे अहाँके करैके अहाँके नहि दिअ जे करैके यऽ से करू अगर प्यार तक रहिते रहए तऽ हम कुछ करितियै लेकिन ननद ओकर माय, वाला ननद नहि कहू पेटमे बच्चा पालै छै आब ओकर बाप के हेतै आब माय, ओहि बातके हमरा बहुत एना आब सुनू चिन्ता तऽ भऽ रहल यऽ एगो बात कहू ओहि घरवला लए ई सुतबे नहि करलक आ बादमे बच्चा पता चलत घरमे जायत तऽ कहत कि हमरा लए जब सुतबे नहि करलै तऽ बच्चा कतऽसँ अयलै अपने टांगमे अपने कुल्हाड़ी मारलक यऽ बुझलियै सही नहि कहै छियै एहिठिना कनिया, ई ओकरा बात कोनो तऽ सही जगह कहै यऽ छियै। नहि ओ लेकिन ससुरारिमे जगह एहि यऽ बातके आब रास्ता जे छै से अहीँके निकालऽ पड़त एहन कनिया घर सोचू। दुआर सब कुछ एहन बाप रे कनिया बाप लोक जानतै तऽ अहाँ रास्ता नहि चलऽ देतै सब कहतै ललमुनिया अहाँ केहन छै तब ने कहै छलहुँ जे एगो बेटी ओहिसँ घरमे बसैया अहू छोटकी के किया नहि बसबै छलियै सबटा हमरे दूर दूर करतै कनिया देखियौ माय हम हाथ जोड़ै छी नहि हाथ एहि उतना कलंक सँ जोड़ू। बचा ली काल्हि के समझाबै रहियै ने दियौ बेटी पर ध्यान आँय बड़की केहन छै हमर एना सुनू माय अगे सुन ओकरा वाला बच्चा छौ ने हाँ चल हॉस्पिटल एकरा हटवा दै छौ चलि जइहे एहन पाप माय हम कहियो नहि करबै बतबू हम उएह कहै वाला रहियै आब ओहन पाप नहि करत अहाँके बेटी मारबे नहि करत आ नहि हमर प्रेम के पहला निशानी छियै माय गे छुछनरिया अगर एते बात रहो तऽ तू कुमारे में कहिता रह हम नहि तोरा बियाह करतियो रहे एकेटा रास्ता यऽ ओहि कथी कथी नाम कहलक यऽ भुसना हाँ तकरा बजबू दुनूटा बैठ कऽ तीनोटा विचारू अहाँके बेटी तऽ माने वाला यऽ ने की करब ओकरे हाथ पकड़ा दियौ बुझलियै ओकरे हाथ पकड़ा दी हँ फेर एक गाँव में छै आइ दू टोला छै लेकिन गाँव तऽ छै अगर केना हम जे छै से ओकरा रास्ता हम अगर जेबै ओही चौक पर दऽ कऽ बहटिया पेटिया जाइ छी नहि तऽ पूछू उस्याल रहत बेटी से पूछू ने पहिले तू की पहिले करब बुझै छी जे केना कऽ तोरा पूछू। जिंदगी सवारतो आ हमर जिंदगी भरि जिंदगी सवारि देतै उ सवारि देतै जो फोन करबऽ जो फोन कऽ के बोला आइए ने सुनू तऽ उ घर दुआरके की करबै उ छै तऽ अपन जगह पर छै जगह पर छियै जिंदगी खराब भेलै ने सब गे कुछ कर छुछ दियै नारिया। मार मार दिया जिंदगी तऽ हमर खराब भेलै ओकर की खराब भेलै धूर तोरा से मुँह लागलै कहै छै कि खराब यऽ देखले बर देखले कनिया कोठी तर बिछौना करके सबटा ओकर घर दुआर खानदान के बारे में देखने छै कथी ओकाइत छै ओकरा खूबे औकात छै जो चुचुनारी जो जो फोन करबा जो मतलब कि माय ये माय घिना करे के देलक ये एहन बेटी इएह के छै लंका में डंका के डहाय छै आब नहि खून बाजू। बच्चा करे के देलक आबऽ ये दियौ। बाप रे आ बाप तकर बाद ओकरा समझेबै घिना अगर करैके मानतै तऽ देलकै। मानतै नहि तऽ एकरा जे नरक के जिंदगी कथी एकरा समझेबै हमरा तऽ सरासर सबटा इएह महापाप जते कुल हँसेलक यऽ ने बेटिये अहाँके खराब यऽ बुझलियै बेटीके तऽ चाही हम दोसर माय नहाइत नहि बेटी के प्रत्येक जे छै से मोह माया की रखबै कहब? हमहूँ कसैनी भऽ जेबै जिंदगी भरि एकरा गू के कीड़ा बनि समझो जेतै हम और आब तू तू मैं मैं नहि करै लए चाहै छियै समझलियै कनिया हम कहा काकी देखियौ अयलै एलियै अहाँ हाँ जे अइलियै करना ई छै जे कहू अहाँके कोनो लाज शरम भेल माँ एकरा कुछो नहि कही चुप हाँ, हट अखनी हम जिंदा जे छै से जला दिअ अखनी की अहाँ सोचि लेलियै नहि ने सुनू तऽ जब जानै छियै ई बाँसल बेटी छियै तऽ अहाँ कथी लए मुँह मारै लए गेलियै एकरा लग जब एकर स्याह भेल छै सब शादी बियाह भेल छै हमरा साँझ छोड़ के जकरा कुछो नहि कही ई पहिले कहू जब हमरा बेटीके बियाह भेल रहै तऽ कतऽसँ आओर जे छै से समाजके बेटीके बसाबै छै कि समाजके बेटीके जे छै से एगो समाज रहै छै जे घर बसाबै छै आ एगो अहाँ सनक पापी कुकर्मी समाज रहतै हमरा तऽ बेटी की घर करबै? उजाड़ि देतै उजाड़ि देलियै ने हमरा बेटीके घर की कोन घर संसार उजाड़लहुँ अहाँ? आइ संसार नहि उजाड़लियै बड़ा गजब छै अहाँ चोचमे चोच अथी कऽ कऽ हमरा बेटीके जिंदगी खराब कऽ देलियै चोच काटि लेलहुँ यऽ? चोच काटबे केलियै सोच नहि एना काटि सुनू लेलियै आइ तऽ प्रेम अहाँ आ प्यार करै समझदार छियै ओ नादान छै हमरा ठीक की छै करब तऽ कुछ करलियै नहि कहै छै कि हाँ। हम भूसना से प्यार करै छियै है, एना हम थोड़े ओहि छै। घर नहि जेबै हाँ, बुझलियै जबरदस्ती तो गोरस प्यार करै आब ई छै। बतबू हमरा तऽ लागैया जे अहाँ बहकैने छियै तब ई ससुरारि नहि नहि हम जाइ छै। बहकेने तकरे नहि छी कुछो। नहि बहकैने अच्छा छियै। ई पहिले कहाँ जे नहि बहकैने छियै लियौ तऽ केना लियौ। कहलकनि जे प्यार होल छै और ओकर वाला हमरा जे छै से निशानी पेट में जे छै से बच्चा पड़ि रहल छै। एहन हमर बात निशानी छै। को छोड़ी आबै। सुन ओकरा आइ दुल्हा एना- के हेतै, हमर निशानी क्या हेतै? की बाजि रहल सुनू छौ एना की कहियौ की बाजै छै? पहिले पूछी की बाजि रहल छौ। कुछ हमर निशानी क्या रहतै? दुल्हा तुल्हा आ, के एना सुनू। हम एहने काम करै छियै। दुल्हा माय आइ यै। हमर जमाइ जे छै से आइ 1.5 साल से छेबे ने करे गाँव में आ 1.5 आइ साल एना से सुनू। श्यामो में भेल छै। कहिया की हाँ। हम प्यारे मोहब्बत नहि करलियै तऽ डोरा जे डालै छियै ने जबरदस्ती के, जल्दी फैसला करू की करबै। हम जबरदस्ती डोरा नहि डालै छियै। अहाँ हमरा से प्रेम नहि करै अच्छा, छियै? कहिया प्रेम हाथ करू? सही सही कोनो तू बात अथी करै कर। छी, कोनो प्रेम भए जाइ छै? नहि करै छियै। दुनिया में सब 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 बात करै छै। कहै छै कि बढ़िया पूछा ना गहिकी पूर कऽ चले तऽ सेहा ई कलमुही करै नहि छै। मैम, कुछो पहिले करबे पूछी। करलियै, प्रेम करै छियै। ठीक छै, अहाँ हमरा से प्रेम नहि करै छियै ने, अहाँके बच्चा नहि छै हमरा पेट में। हमर तऽ नहि अहाँ छिकै। अहाँ अपन माँ लगे क्रिया खाउ। मैं ना क्रिया खेबै। माँ लगे क्रिया खा बच्चा लेबै। ककरो प्रेम ककरो हम मेरे क्रिया खाइ छियै, एहने काम करै छियै। तब अहाँ झूठ बोलै छियै। अहाँके ने झूठ थोड़े बजै छियै। ई कोनो बात भेलै? हमर कतौ कोनो जिंदगी आरोप तऽ- ककरो पर लगा रहल छियै। हमर जिंदगी झंड भए जेतै। कलमुही देखली कते जे छै से माय आलू बाबा चालू छौ जे माय- माय लऽ कऽ किरियो नहि खेलकौ आ देखी तोरा जे छै कते बड़ा जिंदगी उ नरक तोरा बना के देलकौ। डर से झूठ बोलै छै। उस चलि एतै सही जगह, तोरा के गुस्सा शांत कर, प्रेम से अच्छा पूछी। तऽ सही से जे छै से तू अथी करही तऽ तोरा एखन फसरी हम तू लटका देबौ। प्रेम से पूछी ना, उ सही प्रेम जगह समझै चलि छी हम एतै। जे वएह कुकुर बानर के प्रेम से तऽ हमर राजकुमार सन के जमाए छला तकरा हम प्रेम से पूछै छलहुँ, प्रेम से बात करै छलहुँ, प्रेम से खाना उना खुबै छलहुँ। ओही ओही हम जे छुछुंदर के जाइ माय, छलहुँ आब करै तू लए। एहन तोर जमाए तऽ पूछी ने उ बज्जर खसर एक बेर बाजि सकै छै। हमरा जमाए के छोड़ि के कल मुहा के हम जमाए कहबै गे? हाँ पूछ जल्दी, नहि तऽ तोरे रेंग दै छौ बढ़िआँ। माय खा कहि दियौ, हम बहुते एकरा से मायके प्यार बुझू, करै छियै। किया झूठ बोल देबै? हम अहाँ करबे ने करै छी जबरदस्ती लगा के शादीशुदा घर माँ से क्रिया माँ लगा क्रिया कौन है? आइ एना सुनू। अहाँके अपना घर बास नहि बेस, हमरा घर की करबै अहाँ? देखियौ जबरदस्ती कहि दै सुनू छियै। ए अभियो समझ जाओ, ठीक या? आ मैं दे आबैया ससुरारि के चलि नहीं जाओ। भाभी, हम नहीं जेबै, भले हम मरि जेबै लेकिन हम नहीं जेबै। आइ के नीक तऽ लागै छै धोखा मिल जाइ केना छै केना कहै छी जे भलिए मरि जेबै गे कल मुही मरिहे तऽ चल ओ ससुरारि मे दऽ आइ एना सुनू तऽ एना आबू तऽ हैं सही में नहि यऽ अहाँके बच्चा? नहि, हमर नहि छै। जबरदस्ती नहि कोनो छै? आरोप लगा देबै। अच्छा ठीक छै, आइ चुप रहू। अगर ठीक छै ने, जे कुछ भेलै गेल, हमर घरके बात छियै। ई बतबू, अपन माय से प्यार करै छियै? सब माय से केहन प्यार करै छै? कुत्तो बानर करै छै, हम तऽ लोगे। कुत्ता बानर के बात छोड़ू, ई कहू हम अपन माय लगा कऽ कसम खाउ आ ओकर बाद हम एतयके बात एतय खत्म करि देबै, कथो नहि जेतै। मतलब माय लगा कसम खा लेबै के बाद खत्म भए गेलै? हाँ कहू। हाँ, हमर खत्म माय भऽ जेतै। मरि जाय जे हमर बच्चा नहि छै, हमर कहियो प्यार नहि करलियै एकरा। हम जबरदस्ती के अहाँ क्रिया किया खेबै? हम नहि छी। जबरदस्ती नहि, देखियौ ए साँच आइ माछ सुन कोन चुप चुप छै? आइ चुप, साँच माछ नहि छै। अहूँ माय लगा कऽ कपार भाँ दऽ कऽ अहाँ क्रिया माय लगा खाउ, क्रिया जे कथी खाइ छी। सच छै कथी झूठ। हम माय लगा माय के दे छु क्रिया खाइ छी कि हम एकरा सच्चा प्रेम करै छी और एकर बच्चा छै हमरा पेट में। हाँ तऽ बौआ अहूँ खा लियौ आ ई क्लियर करू बात के जल्दी, हम घर में एते डंका नहि मचे। जल्दी क्रिया खाउ। खाउ। देखियौ ठीक छै, ठीक छै, गलती छै, एहिमे कोनो बात नहि छै, बुझलियै ने? क्रिया खाइ से कुछो नहि छै, जे गलती छै। देखियौ हम सोचने हम रहियै कहलियै दुल्हा ने माय मानि एकरा जेतै, चाहै छै प्रेम से मानै छै। पुछबी तऽ। हाँ तऽ हम कहलियै चल कोनो बात, हम किया ने गेलियै, दुल्हा सफा छोड़े देने छै, हमरा से पता नहि ने कुछो। मतलब कि ई बात सब सच ये ने? बुझलियै? प्यार मोहब्बत वाला बच्चा वाला सब ठीक सच छै, ये ने? हम कहाँ किछु गलत छै। देखियौ लेकिन ई बहुत गलती करलियै ने। देखियौ गलती हमहूँ नहि करलियै, गलती अकेले थोड़े कोइ कए दै छै। अच्छा एने आब कहलहुँ ई नून तेल घी सतुआ जे छै से कते काल लगेबै आ कते दिन लगेबै? ठीक काल छै ओकरा नून जिंदगी के की तेल हेतै? नून तेल नहि लगेतै, अभी जिंदगी के जोन फैसला होइ अहाँ छै। जोर करै छियै बियाह कर दे एकरा से। ये बियाह छुछनरिया अखनी तऽ पूरा जे छै से सवारबे नहि करै छौ आ तोरा जे बियाह करैत रही आ नरक जे छै से ए गटर माय हटू तऽ। ई की केलियै कनिया? की करबै, जे करे के छै से करबै। एते धरफड़ी की छै? धरफड़ी नहि, कियाकि ई घर में बहुत डंका मचि गेलै, बहुत कुल के हंसा देलकै बकरू। देखियौ एने बौआ आने गे, एने चलि आने गे, एने चलि आने गे, कदमो हटा आबू। गे, तैयार सही सही लियौ, जे गलती करलियै ओ गलती के प्रायश्चित करियौ और सुधारियौ, समझलियै? लेकिन जेहन करम अहाँ सब केलियै हन से हाँ। कोइ नहि करे। पकड़ू हे माय पकड़ू, ऐसी नहि पकड़ू, जे नीक लागै छै अहाँके बेटीके से करै लए दियौ आ लेकिन खबरदार एहि घरमे नहि आबैके जरूरी छै, बुझलियै? आब अहाँके घर लेकिन एगो जकरा बात हाथ कहू, पकड़लियै तकरा लए जाउ। ई जे अहाँ करम केलियै हन से समाज पर की पड़तै? एको रत्ती सोचलियै केकरो इज्जत मान के? समाज के अपन बेटी के कहू ने, अपन बेटी समाज के देखै के मुँह राखलक यऽ। एहने लेके जे छै से माय बाप जे छै से जहर खिला के चाप चढ़ा के मारि आब दै छै। चलू जे करा जे करबू ने जब लियौ ने लियौ ने, सिनूर भरू ने, सिनूर भरू ने, कथी लेना करै छै, भरू ने सतै 5 बेर सिनूर भरू। ढिठगर कनियाके बाबा लगने ढिठगर दुल्हाके जे छै से देखै छियै जिन्दगी जे कचरा भेल छै केहन धाइ धाइ कऽ अथी दै छै जोगी। बेटी के कहू ने, दोसर पर कथी, पहिले अपन घर घरे ने इज्जते ने, आ दोसर पर है तो हमरा आरके गोर भाग जो। है, जाओ, लए के जाओ। चल। आ हम कहै छी नहि एबै तऽ दोबारा नहि टपब।